कनिया हे कनिया रे बौआ खोल ना घर रे कनिया हे कथी नींद में छै खोला ना घर हे देखियो बिहान भेल जेतै कखनी की करबै खोलै छै घर कथी मोन मोट छै नींद दुनू टा ए, के है ना देखी था उठो ना कथी भेलो गे अरे घर खोल ना रे बिहान भेल कखनी ए। चढ़ेबै बढ़ेबै की करबै रे माँ हल्ला कर दै छी जानो देखियौ ने भिनसर भए गेलै बड़े नाइत सुतै छै एक तते मोटगर नींद छै ने कते नींद मोट छै हल्ला करैत करैत ठोंठ दुखा गेलै तऽ हम कथी करबै ओहिठाम जाकऽ हाफी पर हाफी होइ आबू छै ने अहूँ आबू ने कथी चलो ए देखऽ तऽ 4 बजे एलै कखनी की हेतै हैं लोग सब ये चढ़ा माँ। बढ़ा लेलकै या अखनी बुझाइ अन्हारे छै हमरा कनी देर सुतऽ दियौ है ना सुन सुन देखी आँखि खूब फूबै छै अन्हारे छै कनी कोइ उठबो हमरा बौआ बोलै छै कोयली अन्हारे छै हमर हैं? साल बिजनेस 2 घंटा चढ़बैयो में लगतै ना के कनी गिला सुतऽ दे हम रोड के तब हैया देखी अरे अरे बौआ अरे हे कते हाँ। ढील नचै छी कथी नीक कहै छी? तोर नाक जो न धोय कथी कहै छी हम दुनू गोरा दुनू सास पोता ता ओरियाबै छै तब झिंगा पता 5टा 10टा तोड़ने या तऽ चल तहिया से झिंगा पता नहि तोड़ने रही काल्हे तोड़ के राखि लेती तऽ नहि हेतियौ उठ न रे आइ अते राति के झिंगा पता तोड़े ला कोन राति छै देखी तऽ बिन बिन कर छै लोग अंगना में धिया पुता देखी कतऽ नहीं तऽ हाथ हाथ मे सूझै छै अन्हार खूब फूट लगै छै मोबाइल लए कऽ जो न तोरा ले ले, चलो। तऽ कभी कहैत रहै छै यो ओकर जे भरि राति थर थर कापै छै पड़े नहि सुतल रहै छै बुढ़िया ना सबसे पहिले हमरे उठा दे तो दीदी सुतल तो गाने उठा ले छै ओ तऽ कखनी कहाँ सब उठि कऽ बैठल छै बरामदा कखनिये उठलै ऊ सब किछु ओरिया कऽ लए कऽ डाली में बैठल छै सिंगे टा पता नहि छै हाँ ओ दुई साल से पाबनि करै छै तऽ ओकरा होइ छै करल लोग ये पहिले टाइम करा देलकै यहाँ बाते अहाँ ठीक करै छी जो ने लागल काचे नींद में रहिए गे तब उठा देली धड़फड़ाइ छै नहि देखै छियै साह लगै छै सबसे पहिले हमरे उठा दे छै जदी दीदी उठबल तऽ नहि होइ छै तेरी माँ, कानो कपार भंगतै ये उठा देली कनी नींद राति के तऽ केना करबो जहन झिंगा पता लागल सहल छै सकै नहि छै कनियो ओरिया देतै ओरिया काल्हे से नहि तोड़ के राखि लेले एक पाँच जा ना जा ना चलो ने ओरिया दिह हम पाबनि नहि करै छै तऽ हमरा कथी लगतै भोरे उठा के गंडे सुत नहि करै छै तऽ ओरियाबह ना प्रसादी लेबह ना आबह ना फेर जाकऽ सुति रहल कते बेदरा से आबह ना चलो निकल जो हम नहि जेबै जो हम कथी नहि लए नहि जेबह ओरिया ओरिया देबह सहल छियै तब ने हेतै प्रसादी खेबह तब ने होइ छै राति कऽ सुतल रह नहि भरि नेन कथी कर देबो माय लिए सब कुछ ओरिया देलिए देखी खैरो जे काल्हि चढ़ेलियै सेहो डालियै रहै दौ तऽ कथी कर देबो हम उठा देली भोरे जे खैर राखलियै से एही मे छै ये चलो ने जे काम पर से चढ़ा हे, छौड़ा कहाँ एलै राम खेलना हल्ला करो तू तो अरे नहि सुनै छी झिंगा पता लए के या ने कोइ फुटा ल हम लोग भोरे उठा पाबनि दिन हमरा बेटा के गाड़ि दै छ तऽ की ककरा हमरा कथी उठा ली भोरे कह तऽ कथी उठा ली भोरे अले रे बौआ रे एगो ई तऽ सजमैनो छै कुम्हरो छै मुड़ी तुड़ी सब सुरैर लेलकै ये मुंह कान फोड़ लेते ई सब कहियो इने झुकै वहाँ के होथरल यो जे फेकलो तकरा सबटा के माय ये ई कनी दौ त फेर से चल फेर से भरि लेते भेलै ना नींद खुलल एकोटा नहि पता छै सेटा मुड़िए तुड़िए शुभ शुभ के पूजा के चलू ओतऽ अंगना सजमैनो पता छै सजमैन छै कदीमा छै कुम्हर छै दुइएटा झिंगा पता छै सब चढ़ा दे सब हरियरे छै सब भगवाने के धरती माये ओहि पत्ता मे ना करैला के पत्ता मात्र कम यऽ ओहो लाबि की के करबै हमर बेटा मंगायल पंगायल देहा भेटलै ओ तऽ हम तोड़ के लाबि देलियौ ने तऽ पाबनि नहि छै कते लोग छाँटना छै ओ हम केरा के पानी पकड़ाना छै से बहुते कर देना छी दियौ ई दियौ धोइ दै पाबनि दिन नहि ओना करै छै लोग शुभ शुभ के एकदम करन सुरता ध्यान से माय गे की अथी जितमान वाला प्रसादी हमरा पोरका देने रही ने से राखि दिअ हम जाइ छियै सुतै लए तऽ हम ए करबै ए ये ना घुरू ए गोर मोर नहि लगबी रे गोर छै फूल सब ही लागि लेतै आ ई पुरवा ई कतऽ चल गेलै उठि कऽ घुमै लए चल गेलै दुनटा हाँ अहाँके नींद लगै छ हमरा पोखरि नींद पोखरि जेबही आब गया नहि रे पोखरि अते राति के नहि जो पोखरि ए, पोखरि पोखरि गेल रहै काल्हि परसू काल्हि सखी चढ़ेलियै खैर तेर काल्हि पोखरि के काम भेलै झिंगुर देखै छी कते बजै छै राति के देखै छी घनर घनर ले ले पसार कने उठै के बानी 8 बजे 9 बजे बाबू गो गेल छौ ने दुआर दुआर पर छै झाड़ा ताड़ा फिरऽ ने गेल छै हां दुनू बापूत गेलै भइयो गेल छै हां अते राति जखनिये नींद टूटे छै तखनिये झाड़ा लागि जाइ छै लियौ ने माय करू ने हैं? कते लोग के बानी रहल जखनी आँख खोलक तखनी झाड़ा खुलि गेल। हां धोइ देलियै। चटना चढ़ेबी तऽ चढ़ा ना तऽ हम खसि पड़बो जे उठना ही लगले छौ हमरा। यौ हम गरम पानि ढारि देब देह पर लाबि कऽ। 1 बजे में नीने पड़ली हमरो के दुनू गोड़ा के गप मच्छर मारै छलियै। ए कनिया, हाथ धोइ कऽ दै। दया ओतऽ झुकि झुकि खसै छै। 1-1.5 बजे में नींद पड़ली। कते कम कम करे जो चढ़ा ने जल्दी खीर। तोरा आरू अथी छ की नहीं गरम खानदान से की ताकै छी तू? चला ओहि ना जना तना कल पड़ि जो, नींद पुरि जेतौ। पाँचेटा आम दही करै छै तऽ चूड़ा दस चढ़तै। ई माय सुरता सुरती में तो फूलो ओ और साथी धए दै छै 10टा पत्ता। मैं आगे झुकि गेलो गे, बिल्कुल वाली सुति रहल। नहि सुत। ए, अखनी नहि ने खाही। ए हाय रे बाँठ ने। खाइ छी कहाँ? हम बकनाइ छी, हम सोहै छी। हाय हाय रे बा। नहि खाइ छै अखनी। हम खाइ छी कहाँ? हम सोहै छी तऽ। सप्तरी वाली। हां माय, फूल तोड़ै छियै। साना ने जल्दी चूड़ा दही। ले माय। रो रो। जा ए, दिमाग नहि छै साफे। हम सोहै छलियै। सोहै छै, पहिले चढ़ देतौ ने। ले दीप बारा। गोर लागू ना। लागना छियो, हम ककरो कहऽ नहि पड़तै। ए घुमान वाली। कते घूरै छै तऽ घंटी लए कऽ कान मे। ये जौन भैया के बजेना ना कहते गोर लागल छ। रे कहाँ छै रे बुढ़बा? आर कहाँ छौ? बाबू। हाँ, एलियै हँ। आउ, ई कोना गेल? आबू। पानि पड़ऽ लगलै। चल चल चल, किया रे डर भए गेल? पानि पड़ै छै। ले ने, गोर लगै छै, सुरता ध्यान से। हे जितिया महाराज, सब कुछ खुशी राखियो बाबा। हट ना ओना, हट ना ओना। ले से ओना माथे ने पलट जा। ले मैं जलधार कर। ले जलधार कर। गोरा लागल है रे, कतऽ बौआ? जलधार कर ना। कनिया कहियो ने घुसल। ओना गुस्सा। आरो नीक से गोर ए लगै। बकलेल ही my जलधार करते। तऽ हमरा कहै छै। My जलधार कर तो गोर लाग। तऽ छै ई तऽ पानि पड़ै छै, जल्दी कर। बड़ा जितिया के दही बाढ़, गेल जेतौ। जितिया के बाढ़, जितिया के बाढ़। ले गोर लाग दे सब। पकड़ लाठी पकड़, हमरो लागल है एक ई सब उसार उसार पानि। लाठिए बला छौ तोरा। रे रान रे, गोड़ लगते जा, तू शुरू कए दे। क्या लागल के नहीं? एको छात नहि छादै छी बामा दही। एक साल अखन से तऽ तू चलल छी हम। अखन तऽ घर रहैत रही, अखनी तोरा खाय ले। खोइट के चढ़ाउ ना, खोइट के चढ़ाउ ना। काहे नहीं छूट गेल? कोन नहीं लगलिया? हम पता, हम चढ़ा दी। कते दे आवे दे झुआ चला खाइ ये हाहुत सब छियै, लेकिन ई सब जितिया एकेटा पाबनि लेने रे। जितिया पाबनि बड़ी भारी। तू खेतै ना? आ धिया पुता के खोइ के सुता दिया, ओकर महतारी निभे थारी। कोना गेलियै? तीनटा लेलियै, जे बचल ना गे तोरो के बाँटि के आब सब। नींद छूटि गेलो ने। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दशरथ। ई वीडियो ये हम सब बनेलू है, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।